जय मिथिला। हम टिंकू झा आइ अहाँ सबके देखबै छी। हम बाबा लग आयल छलियनि हेँ तऽ कुश उखाड़ैत तऽ सब देखबैए, लेकिन कुश बनायल केना जाइ छै आओर ई मिथिलाके संस्कार छै जे आइ कुश उखाड़ऽ लेल जाइ छथि। हर पितर कहै छथिन हमर वंशमे एहन केओ हुए जे कुश अमावस्याके दिन कुश उखाड़े। कुश उखाड़लाके बाद केना कुश तैयार होइ छै से देखाबऽके हम कोशिश करै छी। की नाम भेलै बाबा? हमर नाम शोभित झा भेल। अच्छा, तऽ कुश ई बनबै छियै? हँ, ई कुश बनबै छी। कुश तऽ उखाड़ै छथि सब, लेकिन कुश जे छै से ओकरा बनायल जाइ छै ओहि हिसाबसँ, किएक तऽ कहावत छै जे कुशाग्रे बस्ते रुद्र, कुश मध्य जनार्दन आ कुश मूले स्थितो ब्रह्मा। कुश जे छथि से अग्रभागमे महादेव रहै छथि, बीचमे नारायण रहै छथि आ जड़िमे ब्रह्माके वास छनि। तैँ कुशके बड़ा जे छै से महात्म छै। अजुका कुशके जे छै से बेसी महात्म छै जे साल भरि तक चलै छै। तैँ जखन कखनो कुश बनाबी तऽ ई कोशिश राखी जे कमसँ कम जड़िमे 3 टा गिरह रहक चाही आ 3 टा पात हेबाक चाही। कुश वएह शुद्ध छियै। बाबा, ई जे कुश छै, एकरा केना तैयार ई अहाँ? ई हम तैयार केलियै। ई तैयार भऽ तैयार भऽ गेलै। देखियौ, ई तैयार भऽ गेल। हँ, आ ई आओर बिना ई उखाड़ि तैयार कऽ अनलखिन हेँ। ई तैयारी कऽ रहल छै। केना करै छियै बाबा? एकरा करै छियै जे वएह सब जे छै से जेना 3 टा पात छोड़ि देलहुँ कमसँ कम आ जड़ि जे छै कमसँ कम 3 टा रहक चाही गिट्टल। ई सब तैयार भऽ गेल? हँ, ई सब सब तैयार भऽ गेलै। एकरा धूप सेहो लगायल जेतै। हँ, धूप आ लगा देखियौ कऽ। कते डस्ट हँ हँ ई निकललैए। एहि उखाड़लामे बहुत सारा खुरपीसँ उखाड़ल जाइ छै, जाहिके लेल एकर जड़िमे नोकीला होइ छै बहुत। धर्ममे कष्ट छै। धर्म कोनो करबै तऽ ओहिमे अहाँके कष्ट आओर परेशानी छै, होइ छै ने? हँ, आजुक दिन जे छै से जतेक पितर छथि से अपना वंशजके जे छै से ओहि कुश जतऽ हमसभ उखाड़ै छी ततऽ इन्तजार करैत रहै छथिन। किएक तऽ महादेवके पूजाके लेल तऽ करोड़ो असंख्य छनि, विष्णुके पूजाके लेल करोड़ो असंख्य छनि, लेकिन हमर पूर्वज जे एहिठामसँ गेला है, हुनका यदि हम नहि पूजबनि तऽ के पूजतनि? एहि दुआरे जे हमहूँ सब बहुत दिनसँ बाबाधाम जाइ छी, काँवर लऽ कऽ जाइ छी, बहुत ठाम पूजा करै छी, अर्चना करै छी मन्दिरमे, लेकिन हमर पूर्वजके पूजऽवला के अइ? तैँ पितरमे आस्था राखी। पितरके पूजलासँ कनिको पावर देवतासँ कम नहि छनि। तैँ पितरमे जे छै आस्था लऽ कऽ चली। जँ पितर वंशके मालिक छथि, ओहिसँ वंश बढ़त आ देवताके पूजलासँ धन बढ़त, तऽ तैँ दुनू रहक चाही। धने भऽ गेल आ वंश नहि अइ तऽ के भोगत ओ? तऽ तैँ दुनूके बराबर महात्म छनि। तैँ एकरा जे छै से करक चाही, निर्वाह हेबाक चाही। आ आइ जे केओ गेलाह है ओहिठाम, सबके पितर जे छै प्रसन्न भऽ कऽ ओहिठामसँ गेलखिन हेँ आ जे नहि जा सकला हुनकर पितर जे छै से दुखी भऽ कऽ श्रापित कऽ कऽ एहिठामसँ चलि जाइ छथिन। तैँ कुश जरूर उखाड़क आओर चाही। बाबा, दोसर ई कुश उखाड़लाके बाद भारतमे श्राद्ध महीना कहै छै आओर मिथिलामे पितरपक्ष कहै छै। पहिल एहि कुशके जे यूज होइ छै, जिनकर माता या पिता केओ एक्सपायर कऽ गेल छथिन, वएह तर्पण करै छथिन, सएह ने बाबा? हँ, एक साल जिनका भऽ आओर जाइ छै। एही नया कुशसँ तर्पण होइ छै। आओर कुश मिथिलामे एके बेर उखाड़ल जाइ छै, कुशी अमावस्या के दिन। एना तऽ सब दिन कुश उखाड़लासँ पवित्र रहै छै। पूर्णिमा के जे उखाड़ब तऽ ओ एक महीना तक पवित्र रहै छै। लेकिन अपना आ अमावस्या के जे उखाड़ब ओ साल भरि तक पवित्र रहै छै। कुशी कोनो कर्म- अमावस्या ओनली मिथिलामे। हँ, मिथिला। मिथिलामे एकर ज्यादा महत्व छै। आओर कुश अहाँके तैयारी भऽ रहल छै, बाबा करै छै आओर कुश तैयारी कऽ रहल छथि। आगाँ दोसर वीडियोके साथ पुनः हम आयब किछु नया लऽ कऽ। जय मिथिला बाबा, जय। जय मिथिला।